अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मैं बोली थी पापा बोला फोर व्हीलर मंगवा लेती हूँ, लेकिन आप बोले कि नहीं। अरे वो में तो तेल ना खर्चा होता है केतना हैं? तेल खर्चा होते। सबसे क्या बढ़िया बोल रहे वही है, पैदले पैदले। पैदले पैदले को ना काहे बढ़िया होगा? हाँ, पैदले पैदले रास्ता ठीक होई है। आप तो दिमाग खराब कर दिया मेरा। अरे ठीक है ठीक है, ये चाय के दुकान हम गए, चाय कर पी लिया। हाँ चलिए, ये टूटा फूटा दुकान में खाएगा। अब देहात में एहने दुकान सब है, चौक चौराहा पर फुटपाथ वाला। बैसू। बैठिए मैडम। दूटा चाय देबै। ठीक छै, ठीक छै, बैठू। बैसू। एगो चाय हमरो देबै। बोले जल्दी से चाय देने के लिए। हाँ कनिया। ठीक छै, बैठल रहू अहाँ सब, बनि रहल छै। कनी हमरा कनिया वाला में कनी कॉफी मार देबै। ठीक छै, नमहर ठीक छै। खानदान के छथुन पाई पूंजी वाला। आजकल को तो ये बिजनेस हो गया है, नई नई दुल्हन को बिठा देता है क्या ज्यादा चाय बिके। अच्छा ठीक है। अरे अहिना देहात में चलै है गरीबी, केना गरीबी लोग नहीं उदास है। कटै है। गरीबी नहीं है, दिमाग है। कुछ के पहले खा लै छी तकर बाद चाय पियो। ठीक है, मेरे लिए भी लेके आइए। मैडम ई अहाँके दुल्हा यऽ अपन? ना ना, ऐ। रुकू, अहाँ बोलू ना। का बोल रहे हैं? अहाँ छियै हाई फाई, ई लागे जे मुरही गेलै। ए, आप क्या बोल रहे हैं, सही से बोलिए, समझ गए ना? मेरे पति ना गांधी जी के जमाने के हैं। कनिया। हाँ। ई लाड़ू केना दै छियै? 2 रुपए पीस ये ई। 2 रुपये? हाँ। है। है की करै छियै? हमरा गांव में तो 1 रुपया में 4 गो दै है। तऽ एक बार जमाना गेलै, आब के जमाना आयल छै, अहाँके पता नहीं ये? ई करिकवा वाला? ओहो 2 रुपये। इहो 2 रुपये है? हाँ। आ पन्नी में पाइ खै ताहि दुआरे दाम बढ़ल है। हाँ हाँ। ओ आ ई हरियरका वाला? वो 1 रुपया पीस ये। 1 है? रुपये। हाँ। आप क्या कर रहे हैं? और उ चॉकलेट बिस्किट आ फोफी खाए के आदत है, बुझलियै? ताहि दुआरे हम जे है एहि सबके दाम पूछि रहलियै हन। लड्डू किसको बोलते हैं? लाड़ू होइ छै ई वाला, ई चॉकलेट देखै छियै जे बिना कवर के है, बिना कुर्ता पैंट वाला। चॉकलेट बोलते हैं इसको? हाँ हाँ, चॉकलेट बोलते हैं। एकरा लड्डू नहीं बोलते। लाड़ू लाड़ू कहै है। नहीं, एकरा लाड़ू आ एना के निकालि के देथिन, एना के मुंह में खा लेबै। यार इसको लड्डू नहीं बोलते हैं, इसको चॉकलेट बोलते हैं। आँय? चॉकलेट। चॉकलेट एकरा कहै है, बुझलियै? जे कवर में बंद है, देख लियौ, ओकरा कुर्ता पैंट पहिरने। इसको क्यों नहीं बोल सकते चॉकलेट? अहाँ नहीं बुझबै। ई भेलै अमीरहा कंपनी के, एकरा पास रुपया पैसा बहुते है, ताहि दुआरे लाड़ू में कुर्ता पैंट पहिरा के एकरा पैक केने है। आ ई भेलै गरीबहा कंपनी के, जकरा पास कमे पाइ पूंजी है, ताहि दुआरे चॉकलेट सब उघारे रहै है, बुझलियै? चॉकलेट बोलिए उसको। हाँ। लाडू नहीं बोलते। कनिया ई लंबा वाला केना दै छियै? 10 रुपया पीस ये। 10 रुपये? हाँ। ओ 10 रुपये है कम, बुझलियै? लेकिन एके गो लंबा में दुनू आदमी के भऽ जायत आधा आधा। ये कौन सा है? ई सबसे बड़का कंपनी वाला के भेलै। इसको भी चॉकलेट बोलते हैं। चॉकलेट? हाँ। ई दिल्ली मुंबई में बनै है आ ई चॉकलेट दरभंगा से एलै हन, बुझलियै? ये भी चॉकलेट ही हुआ ना? चॉकलेट है, लंबा है ना, लंबा वाला में 10 रुपया में दुनू आधा आधा खा लेबै की? 5 रुपया वाला है। ठीक है, एकरा राखू। कनिया। हाँ। चाय दियौ जल्दी। ठीक छै, ठीक छै, बैठू। बैसू ना, टांग नहीं दुखाई है? बैसू में बैठ जाती हूँ, आप बैसू। फिर लाइन मारने मत जाइएगा। हम्म। आई चलिए, आप इधर आइए, इधर आइए, उठिए तभी साहब, इधर आइए। उधर चॉकलेट के के बैठिए। चॉकलेट के जे है चटल जाय है, कुरकुरा के नहीं खाए, बुझलियै? हम अपना बाबू के घर पर बड खाइत अहाँके रहियै। दुल्हा छी? बोले ना मेरा दूल्हा है। आपको क्या लगता है? नहीं, वही पूछलहुँ। हाँ, आप कंपाउंडर हैं क्या? नहीं नहीं, डॉक्टर हम छी। डॉक्टर हैं? की पूछै है, की पूछै है वो मर्दवा, की पूछै है? कुछ नहीं बोल रहा है। ई खा उघार के। ऐसे नहीं खाया जाता है। कैसे खाया जाता है? ऐसे चाट कर नहीं खाया जाता है, चूस कर नहीं खाया जाता है। लोग सब चॉकलेट के चटै है, बुझलिए? वो छोटा वाला चॉकलेट जो लिए थे ना हाथ में, अरे हाँ। यार उसको चाटा जाता है। आ बड़ा वाला के नहीं चाटल जाय है? नहीं। अहाँ नहीं बुझै छी, बड़का कंपनी के चॉकलेट भेलै एकरो चाटले जाय है, आ छोटका कंपनी वाला के तकरो चाटले जाय है। नहीं यार, मैडम, चाय ऐसे मत बनाओ। खाओ। हाँ बन रहा है। बाबू ऐसे मत खाओ यार। हमरा खा दिया। लीजिए ये भी खाइए। लिया ना, अहाँ लिया ना, दुनू आदमी ला 10 रुपया के ले लियै। 5 रुपया का है कि 10 रुपया का ये? आब भेलै 5-5 रुपया के, बुझलियै? आ सरदर रहै 10 रुपया के। कनिया। हाँ। चाय भेजू ना। 5 मिनट। हाँ ऐसे खाया जाता है, ऐसे खाइए। चाट का पहले पहले स्वाद पूरा लऽ लेलियै, आब एहिमे जे है खाली नेरहा बचल है, तें दुआरे काटि काटि कऽ खा रहलियै हन। हर वक्त पेट में आग लगे रहता है। रास्ता पेरा में नाश्ता पानी जरूरी रहे है, बुझलियै? ये नाश्ता हुआ? हाँ। नाश्ता हुआ। मैं बोली थी वो वाला होटल जाने के लिए, तो यहाँ चाय का दुकान पे बिठा दिया हमको। और लाइए हैंडबैग आपका, आप क्या कर रहे हैं? तभी इसीलिए पूछ रहा है कि आपका दूल्हा है, आपका दूल्हा है, ये हैंडबैग के चलते। चाय दिया कनिया, हमें बड़ झर झरा के बजे। लगैया स्टैंडर्ड परिवार के अहाँके कनिया या। स्टैंडर्ड परिवार के नहीं भेलै, ई भेलै हर ही खानदान के। अच्छा। हर दिन झर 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 बजैत रहै है, बुझलियै? आ बात पर जे टोकारा देब तऽ झगड़ा भऽ जाइ है। आप हमको झड़ी खानदान का समझते हैं? आ ये झड़ी खानदान क्या होता है? मतलब भेलै ऊंचगर खानदान के, ई मतलब भेलै जे कहलियै से। अच्छा अच्छा ठीक है। ई अहाँके अपन दूल्हा भेल? हाँ ये मेरा दूल्हा जी। अहाँ तऽ देखै में बहुत अथी लगै छियै, हाई फाई, लेकिन ई तऽ लागैया कि मुरही के लाइ जकाँ। आँय, अहाँके की बुझाइ है? आँय, अहाँके किछु नहि कहलहुँ हम, वएह कहैत रहियै कि आपको क्या हो गया? हाँ हम हिनकर घर वाला छै तऽ अहाँके की दिमाग बुझाइ है? आँय, हती खाना बुझाइ छै हमरा? तऽ अहाँके हम की कहलहुँ या एते गोसाबै छियै? आँय, अहाँ डॉक्टर छी मानव के की दानव के छी? अहाँके कथी लगैया? तखनी से 3 बेर हमरा कनिया से फुसिया फुसिया के पूछै है जे अपन घर वाला छी। अहाँके कनिया के सब बाते नहि करै छी आर किछु नहि ने करै छी? आँय, कनिया आउ, कनिया आउ। चाय बना। कनिया चाय दियो ये। लावर लावर बनैत रहैया, बैठ बिना अहाँके पेट फूलै है। चलियो चलियो चलियो। बात करै लियो। आरो ले भाई। चाय मुंह में पीबै। आप भी मुंह में पी लीजिए चाय। चाय तो एक नंबर के बना लिया। चाय वालियो तो ठीक है। तभी से आपका दिमाग तो चाय वाली पे है। चाय के बारे में पूछ रहे हैं, चाय अच्छा है। ई अहीं के कनिया भेल? हाँ। तभी से हमर आपको कनिया पैर भेल। छुए नहीं रहे आप। ये हमर कनिया भेल, हमरा बाबूजी के पुतहु भेलखिन, बुझलियै? आ हमरा ससुर के बेटी भेलै। आ माताजी के पुतहु। अच्छा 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 अच्छा। कनिया मानैया ना अहाँके? खूब मानै है, 3 बेर का खाना पूछै है, बुझलियै? अच्छा। भाई बक बक क्या कर रहे हैं? हैं? चाय में चीनी नहीं, आप पीते जा रहे हैं। ओ सही बात कहलियै, सही में एहिमे चीनी के कमी अहाँके है। कनिया बहुत मीठ चाय पियै। नहीं बुझै छियै, सब दिन से आदत है नी मिठगर पिए के, आ हमहूँ बाते बात में ई चाय के पी गेलियै। कनिया। हाँ। कनी चाय दियो, अथी चीनी दियो कनी हाथ पर। ठीक है, लेना आवे। आई हाथ पे क्यों देंगे? आँय? उसको तो पैसा नहीं मिलेगा, ऐसा चाय दिए है तो। हाय बथी छी। हटू ना, हटिए ना, उधर चलिए। नहीं मिलेगा अभी पैसा नहीं, चीनी नहीं है चाय में। किया देबै से? हाय छोट मोट बात ला नहीं झगड़े, बैठू ना। कैसे मतलब चाय का पैसा देंगे? चीनी है ही नहीं इसमें, चीनी दे के चाय बनता है ना। देखियौ केना चाय में चीनी फेटाइ है से बुझबे नहीं अहाँ करै छियै। देखिए तो बिना चाय के मतलब चीनी के चाय पी लेलियै, बुझलियै? अब चीनी देखियौ। लाइन मारती, लाइन की वजह से हुआ है तुम्हारा, लाइन की वजह ये से। सबरा मिर्गी उठेगा तैं ओना करैया। काहे मिर्गी उठेगा? इतना दिन से हम थे ना उनके साथ में। अच्छा अच्छा, एते ओकरा पील के किया मार देंगे तुमको, खत्म कर देंगे, खत्म कर खत्म देंगे, हाँ, खत्म कर हाँ, देंगे तुमको, हाँ, छोड़ेंगे नहीं। छोड़ेंगे, हम नहीं छोड़ब, हाँ, हट के बात करू। तो सच्चाई क्या है रे? क्या सच्चाई क्या है? सब चीज छै सच्चाई। क्या सच्चाई बोलो ना। सब चीज है। क्या प्रूफ करके दिखाओ हमको। कोन चीज प्रूफ करके देखा देबो? तुम्हारे चाय की वजह से नहीं हुआ है। एते ओकरा पील के किया नहीं भेलै कुछो, आ ओकरा किया भए गेल? पहिले शिकायत हैत मिर्गी के। ओ की करै छियै? बोलो तो अच्छा, बोलेंगे। शांत रहू, शांत रहू, ओकरा हम बाबा के बोला के दे दै छियै, ओ ठीक भऽ जेतै। कौन से बाबा? है छै ना, बोला जल्दी से बुला के ले आओ। ठीक छै, ठीक छै। प्रमाण दिखाओ हमको। ठीक है। नहीं तो मार के अभी हम ना बैठू, फेंक बैठू, देंगे। बैठू, बैठू। बैठू बैठू, यहाँ तो नहीं कही की। की भऽ गेल एकरा? देखै नहीं छै की भऽ गेलै। इसको चुड़ैल धर लिया है, चुड़ैल धर लिया है। अरे मेरा पेशेंट है। आपका है? आपका कैसे पेशेंट है? मेरा पेशेंट है, मैं देख रहा हूँ, आप इधर से आ गए। अरे आप नहीं समझते, इसको चुड़ैल धर लिया, चुड़ैल। अरे मेरे विज्ञान में चुड़ैल उड़ेल कुछ नहीं है, साइंस कुछ आप नहीं नहीं मानता। समझते हैं, ऐसे कीजिएगा ऐसे तो मर में- जाएगा पेशेंट। ऐसे में आप दोनों फरिया लीजिए कि किसका पेशेंट है, तब तक प्राण छूट जाएगा। अरे पला मैडम नहीं छूटेगा, डॉक्टर साहब को पला नहीं पड़ा है। अरे- आपको पता नहीं है, रात को चुड़ैल आता है, भूत आता है, प्रेत आता है, वही इसको धर लिया है। अरे हे भगवान, आप तंत्र मंत्र कुछ नहीं है मेरे अरे विज्ञान उठिए में ना, कुछ नहीं है वो कौन सा आप सर। देखिए, मैं 2 इसको- मिनट में हम इसको सही कर देंगे, 2 मिनट में। मैं एक टैबलेट में एक सुई में इसको ठीक कर देता हूँ, आप देखिए। आप देखिए, तभी हम साहब 2 मिनट में इसको सही गुलाब कर देते दाब ही हैं। नहीं आ रहा है। टेंशन मत लीजिए। धातु नहीं, आप ही एक कीजिए बाबा। मूरी तुलसी जल सजल छौरी मानिनिया गे रोद लेलाना अंगे माई सानक देवता गे रोद लेलाना। देखिए 2 मिनट में हम इसको भगा देते हैं। हाँ, अभी से डॉक्टर बाबू नहीं आए। ये बाप क्या ये क्या हो गया? ये मार गए, ये मार गए। ये क्या अरे, ये क्या कर रहे हैं? ए भूत छोड़ा ये क्या कर रहे हैं? छोड़ ये क्या कर रहे हैं आप? भूत बना दे रे। ये क्या कर रहे हैं? हमको छोड़ दीजिए। दांत तोड़ के मारे रे। चल सब फाटो। छोड़ दीजिए हमको। बच्चा कहीं का। अरे ये क्या रहे थे आप? क्या कर रहे थे? ऐसे क्या काहे कर कर रहे थे? अरे क्या कर रहे थे आप लोगों को मालूम नहीं है? नहीं। हैं? चाय में चीनी कम था, आय वो चीनी को ऊपर से फाके थे, आ तब कैसे मिलेगा? इसीलिए हम यहाँ पर जो है उलट पुलट करके उस चीनी को मिला रहे हैं।